के साथ मरैया में, मरैया में बड़ा मजा आबे रजैया में। कहलहुँ कनिया आँय, आ ई ककहा लऽ कऽ जे एना एना कऽ झाड़ैत रहै छियै ताहिसँ कतहु लीख निकलत? आँय, मोटका ढील निकलि जायत लेकिन लीख नहि निकलत। हमरा कहल करू ने, अहाँके बुढ़िया जे जिन्दा छलैए आ हमर सासू माँ। हाँ, तऽ बियाह कऽ के एलियै ने तहिए से जे छै ओकरा माथमे बड़ ढील छलै, एकोटा गोट गोट के बीच के फेंक दियै हम। आँय? बाबूजी, देख। आब आइ काल्हि तऽ ओ ढीलो नहि निकलै छै, बुझाइ छै काकी खराब भऽ गेलै हन, बुझलक कि केना निकलता? हटिया केना जे निकलता? जैथिन हाँ। तऽ 5 रुपया वाला काकी नेने अयथिन। एकदम नेने अबा। हाँ। बुझाइ छै बहुते फड़ि गेलै बाबू। सौंसे माथमे ढीले ढील छै, बाप रे बाप। छै ने? केना के तोरा बर्दाश्त होइ छै? की करिए, लहिरामे भगवान माय नहि देलकै तऽ के हेर दितै रहए? ससुरारि एलियै बाबूजी, सोचलियै साउस ननैद रहत तऽ हेर देत, तऽ साउसो ननैद भगवान छीन ही लेलखिन, तऽ के छै? एगो घरवला छै, एगो हीन छथिन, एगो हम छी। देख, ओकरा ई सब काज नहि कहिह। ओ जे ई सब करऽ लगतै ने तऽ कमाइ लए नहि जेतऽ, बुझलह ने, कोरि भऽ जेतऽ। अरे हम छी ने, तोरा जे कोनो काज हुअ तो हमरा कहि देल कर, हम तोरा ढील ताकि देबऽ, माथ बान्हि देबऽ, आँय, चुट्टी गुहि देबऽ, फीता लगा देबऽ, सबटा काज हम कऽ देबऽ। कोइ बात नहि बाबूजी, बुझाइ छै माथमे बड़ हब हवाइ छै, कनि काट हेरथिन ने ठीकसँ। आ कहलियऽ हाँ। जे देह हाथ दुखेतऽ ने तऽ सेहो के नीक जकाँ कहाँ मालिश कऽ गेलियै? देबऽ। हाँ, ओहि सबके चिंता नहि। है देख देख देख, हैया बाप रे हैया बाप। हैया देख। देख। हाँ, अरे हाँ बाप। बाबू, बाप रे बाप, हौ, आबि ई कथी गेलै? कथी ई कथी तू करै छह? हैं? कथी करै छियै? पुतहु के तू ढील हेरै छह, हाँ? चल हैं? जाय। अरे मर जा जी। साला बीचे में। हट, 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 नहीं, नहीं, नहीं। साला बीचे तोरा हैं? आइ की करै छले? आइ की बूढ़ करै? भऽ गेलै, बहु चलना पर लोग चलना हाथ, हे, बहु पर लोग हाथ उठेलकै ये, हाथ में लकवा मारि देतौ, बुझली ना, हाथ कापऽ लगतौ। आइ हो तो कोन हिसाब से तू पुतहु के ढील हेरै छले? कोन हिसाब से? हैं? रे मानो तऽ देव नहि तऽ पाथर। हाँ। तोहर कनिया छौ हमर पुतोह, आ हम पुतोह बुझिते नहि छियै, बुझै छियै कि हमरा घरमे एकटा बेटी छै। बाप रे तखन- बाप। सही बात, तखन- सही बात बाबू। ई गांव घर लोग देखते तऽ की कहतै? रे आइ के नजरिया। बुढ़बा के बुढ़बा जे सठिया रे गेलै हन। बौआ, नजरिया के गलत रखबी ना तऽ गलते लोग बुझतौ। आँय, अरे हम नहि ने, हमरा मोनमे कोनो पाप नहि ने छै। हमरा घर में साउस ननैद नहीं छै, नहीं छै कोई, तब कोनो जे दुख हेतै, बेकल हेतै, अग्गी हेतै, खग्गी हेतै, तऽ हम ससुरे के नहि कहबै, अहाँ हाँ, हाँ, तऽ ससुर से गोरा जात वाली है तू। तऽ कथी हेतै? गोरा जात वाली नहीं, है। नहीं, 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 कथी हेतै? कथी हेतै? आँय, हमरा जे मोन खराब हेतै तऽ हमरा प्यार जाइत देतै, आ ओकरा मोन ए, खराब हेतै तऽ हम नहि पुतहु जाय छी देबै। तू एतऽ के पुतहु, आ पुतहु के मर्यादा में रहे पड़े है। आँय, आ एना जे श्याम बाबू के सटिया के ढील हेरबाबै छलही, कते खराब बात भेलै गे, कते खराब बात भेलै। एहिमे कोन खराब बात भेलै? अपना बेटी के बाप सब जंग पर सुता के हेर दै छै कि नहि हेर दै छै? तऽ ओ धिया पुता में ओकरो उमर होय ढील हेरे के। तऽ ससुरो बापे दाखिल न भेलै हमरा। मारबौ चमेटा, मुंह फुला देबौ सीधे। हाँ। फेर देखी, तोहा कहऽ के मतलब छौ जे ई मरैत रहतै, हाँ, तऽ हम ससुर छियै तऽ ओकरा लग सटि कऽ नहि जेबै? नहि, ओकर सेवा नहि नहि। करबै। मरि जेतै, मरि जेतै। तोरा अंगना से बाहर रह कहा, तोहर चैतर खराब भऽ गेल हन, तोहर व्यवहार ठीक नहीं है। बाप रे बाप, तें बाप रे दुआरे तू जा बाप। घर से तू बाहर। आब ई छौड़ा हमर जनमल हमरा हाँ। हमरा चरित्र के खराब कहै। बथाना पर तू रह, बथाना पर रह। रे जुआनी, है सुन, जुआनी में जे छै तोहर माय मरि गेलौ, आ तखन तऽ हम कतौ ताक झाँक करबे नहि केलियै। आँय, आ पुतोहु एलै, कनि एक रत्ती ढील ताकि देलियै, आँय, तऽ हमर चरित्र खराब भऽ गेलै। आ ओ कोनो गारंटी नहीं है। ढील फैल गेलै रहै ना बाबू, हाँ। कते देख कन्हा आर पर बुलैत रहै। ए गे, आइ काल्हि के युग जमाना खराब भऽ गेलै हन। ई नहि कि ढील हेरते हेरते ढील भऽ जाओ। हाँ, कि हम जमाना के बाप रे देख रहल बाप। छियै, तें दुआरे बाप काज भूलि रे के नहि बाप। करिहे। रे पतिथा, आँय, बजैत कनिक बोला बथाना पर आ, बथाना पर आ। लाज नहि होइ छौ? खाना बनतै तो बथाना पहुंचा देबा, लेकिन तू अंगना में नहीं अबा। हाँ, हम तोर व्यवहार देख रे, लिया। जखन तोही एहन बात बजबे तऽ गौआ सब की कहतै? आँय, किया नहीं बजबै? अहाँ टेंशन जाहि बात नहि लिअ। बजै गलत बात है। जा, जा, भाग जा। देख चल, देख। चल बथाना पर, चल, चल बथाना। यौ मंगला बौआ, यौ हाँ। शर्ट पैंट पहिर कऽ कतऽ जाइ छियै कोनो छौरी पटाबै ला ए आँ? कत्ता जेबै एनहिये टोल पर जाइ छलियै एखन बिचला टोल पर कोइ बोलै नहि छल की नहि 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 हमरा के बजत अहाँ तऽ जनै छी हम ओहन आदमी छी हँ से तऽ जनै छियै अहाँ तऽ एगो नीक छियै टोला टपरा तऽ छा सबके देखै छियै तऽ हुरु हुरु करैत रहै है ये बौआ की ये एगो बात कहू की ओ घंटी काका नहि छै ढोरबा के बाबू हाँ हाँ की गै भेलै मरि माय, गेलै दूर मरि जेतै तऽ नीक रहै छै बुढ़वा बजार खसुआ कोर फुटबा ओकर घर वाली नहि यऽ ढोरबा के हूँ तकरा ढील लिखेराइत रहै छै माथा उथा बान्हैत रहै छै कपड़ा लत्ता खींचैत सबटा काम कऽ दै छै पुतोहु के बुढ़बा हमरा तऽ बुझाय बुढ़बा जेना पुतोहु से फँसल छै यौ है, बता भऽ गेलियै अहाँ अरे ओ ससुर लगतै ओ पुतोहु लगतै लोक देखै छै ससुर के सामने में घूंघट टांगने रहे मुंह नहि देखाबे ससुर भैंसुर के तो बुढ़वा केना ओकरा ढील हेतै पुतोहु के हम सनक नहि गेलियै अहें कहियौ कोनो बात अहाँ से बतै छी कहियो आइ तक झूठ साच हम बोली झूठ फंस कर हम रहलियै नहि से तऽ नहि आँय? बजलियै आइ तक हम जे दोकान से अबै छलियै ने तऽ उएह सब बड़बड़ाइ छलै नाम ओकर ढोरबाके बाबूमे ओकरा झगड़ा होइ छै ने तऽ टट्टी से सुनै छलियै गे माय गे माय ओ मौगी जे बोलै छलै आ की होतै बाबू दाखिल छै हमर ससुर ढीले हेर देलकै तऽ की भेलै? एहन कहीं होइके चाही गाँव समाजमे बुझियौ, अहाँ कहियौ बुझियौ। तऽ बौआ या ई तऽ साफ बुझियौ गाँव के बेकार कऽ देतै ई सब समाज के बेकार कऽ देतै अरे कहिए आँय? देतै आइ उ जाके कहै छै हमरा ढील हेर देतै तऽ उ कहै छै हमरा बेटी है तऽ ढील हेर देली काल्हि जाके दोसरो मौगी कहतै तेसरो अरे मौगी एना कहतै, नहीं है आँय? बुढ़वा के नेत खराब है बुढ़वा के नेचर खराब है भले बूढ़ भऽ गेल है ना आ नाक लगलै नाक लगले जाइ है हाँ। उम्र है 55 के दिल है बचपन के ई बुढ़वा के ई किरदानी आ छोरा कुछो नहीं कलके ढोरबा उ तऽ बजबे करै छै तऽ ओकर घर वाले बुढ़वा ओकरा कोई अथी रखै छै कोई वैल्यू करै छै बुझियौ तऽ ओहन मर्दाबा कोन आँय? काम के वएह जे ने। बहु ओकरा सैं के वैल्यू नहीं देतै आँय? ए बौआ हम तऽ कहै छी तऽ अहाँके तऽ दोस्ती चलैया ने ओकरा से ढोरबा बौआ से अहाँ सबटा बात ओकरा कहिती आ समझैती बुझैती बुढ़वा के जे चारि फरठा मारिती के ने अपने सुधरि जैती के अरे आँय? नहीं दोस्ती चलते तै के मतलब कि ओकरा छोड़ देबै गांव समाज में जे ओएह मन ने। है से कर लेतै आँय? हम तऽ हमरा रहते हुए हम ककरो कुछो नहीं होय देबै नीक काम हेतै तऽ ठीक है अगर गलत काम गांव समाज में होतै गलत गंदगी फैलेतै तऽ ओकरा हम छोड़बै नहि ओकरा बुझियौ केना छोड़ि देतै एगो कहै छै एगो आलू से पूरा बोरा सड़ि जाइ छै तऽ ओ सड़ल आलू होइ पूरा गाँव के सड़ा देतै सरेबे करतै कि आँय? बदनाम कऽ देतै ने ओएह ने। कहतै कि फन्ना गाँव के जे ससुर है पुतोहु के एना एना ढील हे रहे ढील हे रहे एना करे ओना करे बहुत सारा बात कहतै अच्छा वहीं कहियो पुतोह में आ बेटी में फर्क नहीं है बेटी के तो लोग पोसे है पाले है जर जन हुए तो ओकरा जुआन बेटी के कोई जाए कुछ करे ना कुछो नहीं करे कुछो करे जब छै। तक धिया पुता रहे तब तक लोग जब तक देखभाल कनका केलक। गोदी में लगा खेले ला घूमे ला आ ई बुढ़वा बिन भात के बेटी बेटी का का पुतोह पुतोह का का बहू बहू करे लगते बुझी हाँ अच्छा ठीक है अहाँ शांत रहू हमरा ई बात कहि देली ना हाँ। हम ओकरा घर पर जाके बढ़िया से बेइज्जती बेइज्जती करबै ठीक है अहाँ जाओ बुढ़बो के ओकरा बहुओ के आ हाँ। ढोरबो के बेइज्जती करबै तीनू के हम कहबै तब ना लाज विचार होते आ नहीं मानते तो पर पंचायती बैठती ओकरा बैठेबे करबै जे हाँ। होतै से जे पनिशमेंट होतै से गाँव पनिशमेंट घर के घिनाते उ सब त लेकिन घिना अहूँ के कहि दै छी अहूँ के अगर भेटत ना हाँ। तऽ अहूँ ओकरा कहबै हमरा तऽ भेटतै तऽ हम नथनी में नाथि देबी ठीक है आ तऽ। बेज्जत बेज्जत कऽ देबी हम ठीक है तऽ हाँ, चलै छी ठीक है हम जा थान पर भैंसी भूखले होतै ओकरा कुट्टी काटि के खुआवे पड़तै सानी पानी से लगावे पड़तै ओ ढोबा भैया हम सुखा ओ ई की सुनै छियै गाँव घरमे हो कथी तोरा पता नहि छ जे कथी कथी अंठा के पूछै छ कथी हैं के कहलकौ तोरा रे कोन अरे बात पूरा सुनली हँ? गाँव घर में चर्चा है कि तोहर कनिया तोहर बाबू के चक्कर चलि रहल हन फसल है तोहर बाबू तोरा कनिया से जे बात सुनली ओहि बात के ओते खत्म कऽ दही बुझलही फैले भी बात खराब भऽ जेतै का बुझलही? हम की फैलेबै गाँव घरमे फैल गेल है बात तब ने हमरा पता चललै हन हँ ई जे कहि रहल हन ई किरदानी तऽ गाँव घरमे वायरसे ने फैला रहलै हन तऽ उएह तऽ हम कहि रहल किया ने छियै बाबूके समझाबै छह कि बूढ़ भऽ कऽ एहि तरहके काम तू किया कऽ रहल छह बेर बेर ओकरा घर से बेला दै छियै अपना मौगी लग से आ सटिया के जाकऽ बैठे है ओकरा कखनो का ढील है रहे कखनो का ओकरा जे है काजर कऽ दै कखनो का लिपस्टिक कऽ दै है ना ई गलत बात छै बुझलक बड़ मौगियो बुझल हमर छै। ठीक नहीं है का आब दुनू आदमी के बीच में की लीला चलि रहलै हन से हमरो नहीं पता है घर में रह सके घर से बाहर रहै छ हैं अरे हम तऽ काम काज में लागल रहै छियै ना आँय अखनो बाद में से एलियै हन दल दल जे भैंसी होते भूखले बड़ बुजुर्ग के काम है कि भाई अथी घर छोड़ के बथन्ना पर रहल खेत खलिहान पर रहल आ घर में गुस्सा रहते आय आ ऊ करधानी जे कर रहले हन आइ काल्हि के छौड़ा मोड़ा देखते तऽ ओहो सब सिखते ना कहते कि बड़ बुजुर्ग करिए रहल तऽ हम करबै तऽ की गलती कऽ देलियै सएह कहते आज एक दिन हम आँखि से देखलियै जे हमरा बहू के ढील हेरैत रहै तऽ ठोठिया के ओकरा बथन्ना बेला देलियै कहलियै आइ दिनके बाद एहन काज नहि करिह तू जहाँ बोलम तू रहिह आँय देख। आब बीच में आब की करे है दिन देखार हमरा नहीं पता है का। बाप रे बाप, हम ई तऽ तऽ काम समाज काजमे के रहै छी। घिना देलका हन तोर बाप, घिना देलका हन। आ की पूरा कहै समाज में छह? की गुदुर कहै गुदुर होए छह? ओ लगल तऽ हन भाई। बाप है तें दुआरे ए ठोठी जात के मारि देने छै दोसर आदमी एतै तऽ। हम तऽ कहै छियै ने तऽ अपना कन्याके नैहरा भेज दहक कनि, बुझलहक, कुछ दिन के लिए। कहिया तक, कहिया तक भेज देबै? आँय, एना ओकरे समझाए पड़तै, बुझाए पड़तै ओकरा जे है। अहो, तब कोनो बात बेटी होतै। बेटी दाखिल है कन, पुतोह बेटी दाखिल होइ है तकरा साथ में एना के, अरे पुतोह से तऽ पर्दा करबाके चाही। आय अरे हमर एना। बाबू जे है सी नंबर के छछरा टाइप के है, जानही। तऽ आब छेछर पानी एक समय में करै छलै, करै छलै, आब जे करतै तऽ नीक लगै है। एहिसे पहिले गांव घर में कते के जे है बेटी पुतोह सबके हुलकी मारि मारि देखै छलै, टट्टी तर में से टट्टी फाड़ि फाड़ि के बाप रे देखै बाप। छलै। एना तऽ क्या पूरा बेर समाज धरे एकदम लगतै जे दाखिल पर रहलै हन। पंचायती बैठलै, आँय ओहिमे जुर्माना हमरे दिए पड़त। और देखियौ उएह बात घर में कऽ रहलै हँ। दौड़ केकरा दियाद कहिए घर के घटी कुघटी? दौड़ दियाद के आदमी सब कहै छलै कि ढोरबा के खानदान के हम अथी दियाद से बारि देबै हम। समाज के लोक से कहै छलै कि एहन एहन किरदानी करतै तऽ समाज से भात पानि बारि देबै हम। कतौ होके रहबह से अपना बाप के समझाबै किया नहि चाहत? ठीक है, ठीक है, ओकरा हम समझेबै बुझेबै। समझैया, हम चलै छियै। ओना चले वाला नहीं है। गौआ सबके सबके करेज फटै छै। हम अपना महींस के कुढ़ैरे से नाथब, कोई बजऽ वाला छै? गौआ सबके किया करेजा फटतै? जे होइ है से गाँव समाज के लोक नहि बोलै छै। आँय, लेकिन कैसन हो गेलखिन? आँय, बेटी पुतोह कहीं ढील लिखे रे गेलै या माथा बान्ह गेलै, कपड़ा लत्ता खींचे हँ, गेलैया। तोरो यदि माथ में ढील भऽ गेल है तऽ लिख, हमरा बजा लिया, हम हेर देबा। हम बजल बुझल? नहि खसा देब हमरा। बाप रे है ने, बाप। हमरा सास ननद नहि है, गाँव घर में दै दियाद नहि है, गोतनी पड़ोसी नहीं है। हाँ। सब जा बुढ़बा के कहै छै, बुढ़बा कनिका ढील हेर देथिन हमरा। बजर नहि खसा हे। देब हम। गौआ मौगा मौगी सबके हम अपना घर में बजाबी? आँय, उल्टे आबि कऽ बैसबो करत आ घर के एक एकटा राज लऽ लेत आ पूरा गाम में जाकऽ जे छै से सब दोसर के कहतै। गै माय गै, आँय? तऽ किया ने पुतोह के बेटा से बियाह कला करेलखिन, अपने कऽ लेथिन, ए, अपन ढील कहै छै लेते रहथिन। बेसी बात करबा तऽ कथी मुँह में कहै लाठी छै? हुराइ छै देबा हम। मुँह में हमरा आँय? के मियां पर से झाँकलम तऽ कहलकै जाके जे खेती में हे, गिरथिन, कथी है? हमरा आँय? घर में नहि हमर कनिया छै, आँय, आ नहि कोइ जर जनानी छै। आ यदि हम अपना पुतोह के ढीले हेर देलियै, माथे झाड़ि देलियै, देहे दबा देलियै, तऽ की हम ओकरा संगे गलत काज केने छियै? गै गलत माय, केने छियै? कोन आँय? कोन अथी पोथी में, कोन किताब में, कोन रामायण में है लिखल से ससुर जते पुतोह के ढील हेरेला, ससुर जते पुतोह के गोर हम दबावेला, पुतोह नहि ससुर जते पुतोह के हम माथा पुतोह बान्हेला? नहि बुझै आँय? छियै, हम बेटी बुझै छियै। हम बेटी बुझि कऽ करै छियै। तोरा करेज किया फटै छै? तू हमरा- जेना अपना सास ससुर के जे छै, हँ, गिंजन करै छ, सएह बुझै छ, कैला सएह हम बुझै छ। गिंजन करबै? कैला हम गिंजन करबै? नहि। हमरा कोन जरूरत जेना है? लोक बुझिते नहि छै जे गिंजन नहि करै छै, नहि। करेज फटै छै किया नहि? हँ, एकटा काज कर, तू अपना संगे के कहिया जे कनि हमरो ढील हेर दिया। हँ, ससुर के जाय के कहबै से ढील हेर दिया, साय मुंह के खिया देतै, बाप रे साय बाप। घुमाबे ला ले जेतै, उ बात दोसर है। हाँ। आ ससुर के बुढ़बा के नहीं कहबै हम से हमरा ले चलथिन कनिका घुमाबे ला, हमरा कनिका ढील हेर देथिन, हाँ, तऽ हमरा कनिका मरल माथ तऽ बान्हि मरल देथिन, पड़ल हमरा कनिका रहबा, कपड़ा खींच मरल देथिन। पड़ल रहबा, कोई नहीं देखता। एक रत्ती की कऽ देलियै, करेज फाटा लगलै कहला पूरा हमरा गौआ सबके। जाथ ना, हाँ। ओ, हुनका कपड़ा खींच देथिन, खाना बना के इहे अरे बाप, देथिन। तऽ किया नहि देथिन करबै? ने। किया नहि करबै? केना करबै? हमर पुतोहु छै, हमरा जे मन हेतै से करबै। करेज तोरा एना देख कऽ फटैत रहतऽ। कैला तऽ हम समाज के लोक छियै, नहीं करे देबै तऽ नहीं करे देबै। नहि करा कथी देबै। है, हिनका पर पंचायती बैठतै। पंचायती बैसतै। हिनका? ई सरपंच छथिन हमर, हैं, मुखिया छथिन गाम के। अन्ना केर हो के केर हो के नहीं भागा। बोलथिन, हमरा बोले आबै भागला छी। कि नहि भागला? भागऽ जा कि नहि बजर खोसो नहि तऽ सौंसे गाम में बुढ़ारी में ककरा की घर में नून कहै छै, घटि गेलै, तेल घटि गेलै, चौकरी की पर भेलै? बैठे वाला से हो गेलै ना, हाँ, कचरी हाँ, खाय के तऽ आबऽ ने, हो गेलै। कचरी तोरा मुँह- खिया दै छियै, हमर कचरी खिया कचरी दै पर छियै। की कहै छै, हे, मौगी हे, सब तोहू गलत हमर नहि पुतोहु देबै। बनि ने जा, हाँ? तोरो हेर देबा, भागऽ तोरो जा हेर कि नहि देबा, बजर खोसो। पुतोहु बनि जा, हेर मरि देबा। जे भागला कि नहि चुल्ही में भागला? जाइयो। बूढ़ो बूढ़ो लोग सब चाहे कि एगो और बियाह कऽ लू, एगो आर बियाह करू, जे बूढ़ो बूढ़ो में एगो घर वाली रहे। बाप रे बाप, यौ, की भेल समाज के यौ? घिना देलकै ई सब। की कहै छी भौजी, की भेल है की नहि होइ है समाज में? अब तऽ मन करे ई गाँव छोड़ि के न कतौ चलि जाउ, एकांति में घर बना के रहब शांति सँ। की आइयो केकर डर से गांव छोड़ के लोग चल जाता है? गांव में रहते लबरा लुच्चा सब रहते, लबरी लुच्ची सब रहते, आ अच्छा आदमी सब चल जाता है कि ओकरे सब के गांव से निकाल देते। जे सब लबरी फुसियाही करे छै, जे सब चोर छिना छै, ओकरे सब के गांव से भगा तऽ देते। किया ने सब गए हाँ। मिल के पंचायती बैठाबै छी ढोलबा एकरा पर की कहै है कन घंटी बुढ़वा पर। घंटी बुढ़वा के नाम कहै छै। हाँ। बाजर खसौ मरबो नहि कर, ओकरा पिलुओ नहि फड़े। कोर फुटवा के जे नीक बात कहलियै हम से पुतहु के कहीं ढील निकलकै, से एहन बात सब केना करै छथिन? गाँव के लोक सब की कहतै? ओ तऽ हमरे से लड़े लागलै। अरे बातुनी उएह बुढ़वा के देखले हमरो बाबू सब सीख जेतै, हमरो कन्या सब सीखतै। अरे के मन बढ़तै कि नहि बढ़तै? किया नहीं मन बढ़तै? ताहि दुआरे ई समाज में हम रहे के इच्छा नहीं करे, मन के सब परिवार के लोग अब कहीं एकांत में चल जाओ। यौ बौआ, इतने नहीं है, अगर जे ऊ करै छै ओकरा जे नहीं कुछो कहतै गाँव के लोग सब, तऽ दोसर जे होतै, दोसर जे करतै तऽ कहतै ओकरा माना कैली जाय, हमरा माना करै छी। एरा में तऽ पूरा गाँव के लोग करे लगतै, पूरा गाँव के लोग के कोई नहीं कहे वाला रहतै। सही बात है, एक दूसरे के देख के मन बढ़तै। बढ़बे करतै मन की आँय? नहीं तो एना नहीं होते, सब गोरा मिल के आ साँझ में पंचायती बैठाओ आ तो बुढ़वा के शासन करियो, ढोरबा के कहियो। यौ बौआ, हम तऽ लेडीज छियै, ककरा जेबै कहै ला? आँय, अहाँ भेटली तऽ अहाँके कहबै, कोइ भेट होतै ओकरा कहतै। आ यहाँ से तऽ मरद छियै, चौक चौराहा पर बैठे छियै, 10 गो आदमी तऽ चाय पान खाइ जाइ छै, ओतऽ पर कहियौ जे एना नहि बुढ़वा दुष्कर्म करै छै, एहि बुढ़वा के गर्दन पकड़ि कऽ तोड़ि देतै। एक बात के मौगी के केना हाथ लागे है कि सर। ससुर में सैठ के बैठे है, नीक लागे केना? हमरा बुझाया कि ओकरा खानदान में नहीं होइत होते, ताहि दुआरे ओकरा नीक लागे हाँ, है। जकर जेहने खानदान रहत, जेहने वंश रहत, तेहने ना रहै है। कहै छै जेहने माय तेहने बेटी, तऽ अगर महतारियो नहि करैत हेतै, भाइयो भौजाइ एनाहिते करतै, तब ई मौगी एना करै छै, बुझलियै? अहाँ अंगना घर नहीं जाके समझाबे नहीं हम छियै? बजर खसबी के अंगना घर कैला जाउ? कोर फुटबी के कोर फुटा बुढ़बा के कहली तऽ हमरा तऽ 10 गो बात कहलक। हमरा कहै छलै चलू ने, हम अहाँके कऽ दै छी, अहाँके ढील हेर दै छी, अहाँके ई चीज कऽ दै छी। पुरना खर, पुरना वाला बन्नी खर से किया ने झाड़ि देली ओकरा? आ तऽ हमरा घर तऽ हम मुँहे पटपटा देबै, गरम तेल उझिल देबै, अधर में दऽ कऽ खदका देबै हम। मन बढ़ि गेल। हम चाहे कि बूढ़ो बूढ़ो में बियाह कऽ लिअ, एगो बहू चलि आबत, आ चाहे कि पुतहुए के पटा के आ बियाह कऽ लू ओकरा। हम जे बात कहली सेहे करम। जाउ चौक चौराहा पर 10 गो आदमी के बीच में ई बात नहीं तऽ रखबै। कहबे करबै, समाज में ई सब नहीं चले देबै सीधा हम। हाँ, तऽ कथी? बाप रे बाप। बच्चा खसौ धऽ के। सैया के साथ मरैया में, मरैया में बड़ा मजा आबे, रजैया में बड़ा मजा आबे, रजैया में बड़ा मजा आबे रजैया। अहूठाम दुखाइ छ आँय? हाँ हाँ बड़ा बहुत मजा बढ़िया। आबे रजैया केना के में दाबि देबा ना? बाप रे बाप, छी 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 छी, राम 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 के राम। छियै? बड़ा मजा आबे रजैया में। छी, कलयुग के ससुर आ कलयुग के पुतोह, बाप रे बाप, की भेलै? की भेलै? सारा हद पार कऽ देलकै। है, कथी पार कऽ देलकै? पूरा सीमा पार कऽ देलकै दुनू ससुर पुतोह मिलके। जा है, कहाँ गेलियन हम? कथी एहन देखली है, तोर है? को तोर लाज शरम नहीं हो पति तोरा कहीं लाज के बेला तोरा जाबे है तो के? पुतोह के कहीं दे जतल के गोर दल के पुतोह है कि बहू है तोहर? अच्छा। बहु है तोहर। सीधा बात नहीं बाजू। अरे, उल्टा सीधा अहाँ तऽ तेहने छी बेशर्मी बेला जी कहीं कल को लाज शरम होबे ने करे। बाप में कौन अंतर? ससुर भैंसुर के लाज धाक छै कि नहि? आँय? लाज धाक ससुर भैंसुर के छै। सामने लोग घोघ तानि के रहै है, तऽ अहाँ बेलंगर भऽ के एकदम देखी देह मालिश बौआ, करबा रहल छी। भैंसुर रहतै तऽ नहि छूतै। हाँ हाँ, आ ससुर आ रहतै तऽ पलंग पर सुततै। है, हे कहले मुँह से मारि के बात कथी मुँह से लीला मारि के? आय, पति कही के बुढ़वा बुढ़ोरा देने से कही कऽ देबा अखनी। निर्लज कहलकै कही के कनिको लाज शरम होबे नहि करे। एकरा सबके बेसी लाज शरम। संस्कारहीन हमरा कही के। घर में कोई नहीं छै। से से नहि मन भरे है, से से नहि देश जतवा होइया जे ससुर बुढ़वा के बड़ नीक लगैया। हैं? ए, तऽ तोरा करे किया फटै छौ रे? अरे हमरा किया करे करे? गाँव में बीमारी किया पटा रहल छै? गंदगी किया बीमारी फैला रहल पटबै छै? छियै। पतित कहीं के। हाँ निर्लज कहीं के, बेलज्जा बेशर्मा कहीं के, बूढ़ भए जाय नाक लगल जाय है। बूढ़ भए गेलै। मोसदारी पाकि गेलै। हमरा एकटा कह, एहिठाम नहि कोइ छै? हाँ। हमरा घर में कोइ छै? आ यदि हम घर में रहे चाहे नहीं रहे, निचलका नहीं कोई देखे, लेकिन ऊपरका सब देखे है। हाँ, केतबो तो- घर बंद करके हाँ, कुंडी लगा देखै के छथिन करबा ना हुनकर कुछो तऽ लोक दिनाना। ऊपरका देखिए ओ लै छै। हँसै छथिन, खुश होइ छथिन। जे अगर एगो बाप अपना बेटी के अगर जाइते देलकै हाँ। तऽ कोन एहन बड़का अन्याय कऽ बाप रे बाप, बड़का तू बेटी छियै, कन्या। बाप रे बाप। देलकै? बेलाज बेलाज कहीं के हम बेस अहाँके सब काज करब। कथी भऽ रहल है? कथी भऽ रहल है? बहुत तोरा सम्हार में नहीं हो हैं, ताकि बहुत तोरा कथी ला बियाह केली? बापे से बियाह कर देती बहू के तऽ नीक रहितो। तोरे बाप तोर आ कहै छै, बाप हे, से बियाह करतौ। की तोरे भेलै? बाप बेसी से- बजिया की भेलै? गत्तर गत्तर हाथ पैर फेर तोड़ि तोड़ि देबा डंटा गर्दन फंसा के। कथी भेलै? अरे तोरा बहू के सुता को मालिश करै छ, डाँड़ दाबै छै बाप रे आ कहै बाप। छलै बड़ा मजा आबे रजैया में। हौ, शरम बिचा तो नहीं होई? हा, शरम बिचा नहीं होई का हैं? अरे एकटा कह, हम एलियै घरमे खाइ लए मंगलियै, कहलकै देह हाथ बड़ दुखाइया, हँ कनि तऽ कहलियै एक रति दाबि दै छियै। तोरा मना ना के छलिया हैं? मना ना केने छलियै हरे खाना तोरा दूर दूर पहुंचा देबऽ। हे हां बौआ, हमरा नहीं रहल जाइया। रहल केना जेतै? दुनू के टाका सेट हेतै, केना रहल जेतै? टाका दुनू जे- के सेनुरा दै छै। हे, हां, सही बात कर। तोरा संभाल में नहीं रहे, तोरा सब संभाल। हां। बुझाइ ससुर देख सब। देख देख। तोरा बाप चले हे। हाँ। तोरा बाप चले ससुर। बचबे, देखै छी, देखै छी। कथी लए मारै छै? देखिए। कथी लए मारै छै? खाना बथाना में जाके दऽ जाही। आय। आय। गहूम डाललियै कोठी में तऽ हाथ दुनू उखड़ि गेलै तऽ। मारै छी एकरा, तकलीफ होइए बुढ़वा के। कह चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है। तोरा किया तकलीफ होइ? हाँ। हमरा तकलीफ- तोरा किया तकलीफ? तोरा तकलीफ मारै छै नहि तऽ? हैत। आय। आय, एकरा किछो भऽ जेतै तऽ एकर माय बाप हमरा छोड़त? तोरा छोड़तौ? देख लियौ, देख लियौ, बाप रे बाप, ई कलजुगहा बाप है। कालजुग कलजुगहा बाप है। तू ढीला छोड़ै छी ते तेहने ने बाप के तऽ चाप लगा के मारि अरे देती। हम क्या घड़ी रहिए घर में, तू ही कही। काम कर नहीं। कर के भर भर दी, अब बौआ। घर में की होय है की नहीं से नहीं जाए। की होतै? देखै नहि ई छी तऽ की हमर होइए? पुतोहु नहि छै। तोरा हमर आँखिमे बेटी- तोरी देन हौ। बेटी अछि हमर, बेटी छै। आ बेटी के यदि सेवे कऽ देलियै तऽ कोन खराब केली? ऐसे बढ़िया होता। गाँव समाज के लोग ई नहि बुझतै कि बेटी छह। ससुर पुतोह के एकटा सीमा देल गेल है, बुझल? ओकर पर्दा है ससुर पुतोह के। गाँव समाज के लोग नहि बुझता कि बेटी है कि पुतोह है कि नहि, की है। ससुर नहीं संगे होटल में जखन जाइ छै खाय लए तखन बुझै छै। ओ सब जाइ छै तऽ अहें ससुर लग संगे पलन पर- अहें लग तऽ निर्लज होतै जे होतै। निकल निकल। बेशर्म होतै, बेहाया होतै, नहि तऽ सेहे जाइ होतै ससुर संगे। रे आ बाप रे, सबटा एगो तो सब लगबै छै हमरा घर में। ओ, चलि जाइ छै तारा दू। देखिए पेट में कम निकल एतऽ से। है कथा। बुढ़वा के लऽ दे, बुढ़वा के। या पगला हट जेतै। कथी लए? नालिश करतै गतर गतर, जा। जा एतऽ से, जा। देख जा। हमहूँ जाओ। हां, जा के उड़े जाओ के संगे। हाँ। जा। जाओ। मन में जे पाप छौ ना, हाँ। से एक दिन तोरा दूर हेतौ, बुझली ने? एक हां, दिन जा दूर जा हेतौ। जा।